रे किशोरबा कहाँ छै रे बेटी चोदक छौड़ा चललिए मारे में रहै रे नहीं छरबा तऽ देखते नहीं छियै कहाँ छै रे की ले बाबू चिकरै छौ चिकरबै नहीं रे दिछो दिखा रे की भए गेल चिकरै लगलो गेलो कहाँ रे घुमायल गेलो रहियै घुमायल कहाँ घुमायल गेलो रे अब कहाँ गेलियै काम की जी बोला काम छै कि बकरिया गरम भए गेलो छै बाबू एक बात सुनै छौ हाँ आँख मुना ने एगो बात बतेबो अरे मुन्नी बोल आँख खोलबो नहि ने छौ ना आँख खोल बाबू मार ई चश्मो लगैले छै की रे हाँ ये की हो बाबू कथी रे चश्मा के लिए लड़की सब जब देखते ना लड़की देखतै तोरा हाँ तो बिहार नहीं करा लो छो तो नहीं देखता लोग बिहान बिहान चश्मा आइ होइ छै ओ बुढ़ो आदमी की जानबो चश्मा पिलाक बाद हैंडसम लागै छै हैंडसम हाँ हैंडसम केकरा कहै छै मुनोक छ किया मुरुख छियै रे चश्मा पिला हैंडसम लागै छै नहि मुरुख लागै हम छै तोरा बाबू बुझाइ छियौ चश्मा पिला से हैंडसम लागै छै बाबा की हे बुढ़बा कहतो रे हाँ बुढ़बा के तब की उ सब छोड़ जो बकरिया गरम भगलो छै लए के जो No, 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 no. कौन लग जाइए बकरी गरम भए गेलो छै बाप। ओ No, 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 no. बेटी चुदक जन्म तो बकरिया की कर रहा हूं ना भाग रे या या तू आर बेटी चोदक छौरा बकरिया के तो जे ना पोनिल के ना हवा देले वही ठंडा होइ छै रे वही ठंडा होइ छै रे हाँ No, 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 no. बकरिया गरम भेलो छै रे तो हित कहलो वहाँ ठंडा बोल त हमरा दिमाग में आइडिया एलै कि की आइडिया आयल पानी आस ना ठंडी ता पानी से बकरी ठंडा छै तब कथी ठंडी ते बोतबा ठंडा होइ छै। No, no. ओ बतबा ठंडी ते बाबू तो गधा रंग के भेल है तो ये लिद लूर रही ले की तोरा बियाह होतो त उ क्लियर नहीं बोलै छो क्लियर तो तोरा हमे कहलियो बकरिया गरम भेलो छै ओकरा जो ले के तो ले तो पानी ढारी ठंडा होइ छै हमरा दिमाग में नहीं एलै जे समझ में एलौ कर लियो आबे की करियो की करबा बकरिया के ले जाय के वहां जेबा तो बाबू बतबा लगल जियो तबे की करबा No, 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 ले no. जो ओ ठीक जा बेटी चोदक छौड़ा किशोरबा जे छै छोटका हमरो बेटवा गधा रंग के भए गेलै आ लूरक कोइ ठिकाने नहि छै कहलियै बकरिया भए गेलो छौ गरम ओकरा लए के जो आ ई एहिना देखो की करलकै बाल्टी में पानी लए के ओकरा नहवाय दे बकरिया ठंडा भए गेलै तब दू झापर मारलियै बेटी चोदक छौड़ा की जो जल्दी लए के बकरिया बाबू हाँ देखलियो बतबा देखै लए गोतवा के बतबा लगा देखलियो बकरी के बकरी के देखै ला हाँ तऽ बकरी के देखै ला डॉक्टर लग गेलो हँ ना तब बकरी के देखा देलियो बतबा के बाबू हाँ बकरी के जे छै ने हाँ बतबा के देखा देलियो गोतवा के देखा देना हाँ हाँ कुछ कर ले नहीं रे ना No, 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 no. ना और बेटी चोदो छौरा ओने कल छै बेटी चोदो के छिल के देखा देलकै एकदम बोतबा बोतबा के देखा देलकै, देखा देलकै लड़की देखल गेल। तो ये खाली ओखी खाली देखा देले। बकरिया गरम रहे तो बोतबा से ओकरा पाल खेलती है। पाल केना खेले छै? पाल केना खेले छै? हाँ तब ओकरा देखा गेलै कोन चीज लड़की रे देखबै गेलै, यही बेटी चोकर छोरा के बियाह नहि करै छै, लड़की पसंदे नहि करै छै। तो कखनो कुछो बोलै छै, कखनो कुछो बोतबा गरम भए जाइ छै, कखनो कहलो कि जो म बोतबा के देखाया। बोतबा के लिए गरम होइ छै, बकरिया गरम भए गेल छै, बकरिया गरम होइ छै, पानी ना भेलै। साफे निकम्मा छै बेटी चोदक छोरा, एगो बकरिया के पाल खिलाइ ने ओने पड़लै, गरम छलै बकरिया। चल निकल यहाँ से निकम्मा बेटी चोद, एहि लिए बियाह शादी नहि करै लए चाहै छै कोइ लड़की। हाँ। No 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 no. Kabir Das की सत्यवाणी, बेटा जवान होने पर शादी करा देना चाहिए, नहीं तो बाप नर्क में जाए। की पढ़े रही ने सुनाउ तन क्या रे? तो नहीं सुनबे पढ़ले की लिखले छै पेपरो? हम लिखलो छै कबीर दास की सत्यवाणी, बेटा जवान होने पर शादी करा देना चाहिए, नहीं तो बाप नर्क में जाए। हाँ। नरक में चलो जते तब तोरा बियाह जल्दी करबै लगतै। हाँ बियाह नहीं करबो न बाबू, नरको हम देबो। नरको? हाँ। तब लड़की ढूंढै न लगतै। हाँ जल्दी ढूंढो। भाया जे बियाह करा देने छो, दोनों छै न मजो में? Oh no! नहीं छै मजो में। हमे की जानिए मजाक देखै जो की गाल मुंह फुललो छै, हमरे जकरो सुखलो छै उ। तो मोटे छै। मोटो तू पूरा देख भीतरी से अथी भाग खोखला भए गेलो छै। खोखला? हाँ। बियाह करेला के बाद गाल मुंह फुली जाय। हाँ फुली जाइ छै। Oh no! कराबै ने लगत। हाँ बाबू जल्दी से। बेटी चोदक छोरा बियाह करेली बहुत पापड़ बेले लागै छै। No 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 no. बाबू पापड़क भोज करबो किया? पापड़क भोज नहि कहलियो। तब तू जे कहै छै कि हमरो बाबू बियाह कराय दा, तऽ बियाह कराय ली, बियाह करे ले बहुत पापड़ बेले लागै छै, जानला? पापड़क भोज करबो किया बाबू? चोदक छौरा पापड़क भोज करै छै। पापड़ बेले के मतलब होलै वह अपनो काम करै छै, रोजगार करै छै, लड़की वाला चाहै छै तोरा, तबे वएह ले पापड़ बेलना, तबे वएह आबै छै लड़की वाला की हो तो फल्ला अपना बेटा के बियाह हमरा बेटी से करबो। हमे केना समझेबै? दिन भर से बकरी चरायल भेजी दै छौ, हमे की समझेबै? बकरी चरायल हमे भेजलियै बकरिए चरबै में, ओकरा बढ़ियां से तोरा कहलियै जो गरम भए गेलो छै बकरी, ओकरा पानी के नहवा देलै, ओकरा बोतबा लग लए जाके पाल खेलक, वएह सब। ई चोदक छौरा तोरा तनियो के बुद्धि छौ रे? आँय पिए ले बुद्धि तनियो के छौ? बुद्धि देले कहै छौ बुद्धि होतै? बुद्धि देले नहि छियै रे। खाली बकरी चरा बुद्धि होतै। बकरी चरायल गेलियै तब खेतो में काम करलकै, ओ बुद्धि नहि एलै बाबू। हाँ बोल। हमरो बियाह करा दे बाबू, तबे जे छै ने हमरा सब बुद्धि माथा खुली जेतै। खुली? हाँ हाँ। तब छौरा बियाह करे लग आरो बुद्धि भराइत होइ छै रे। तो बाबू भरस नहि होइ छै, सुनलो? हमरा बियाह करा दे, खूब मोतो हमरो खराब भए जेतौ ने। मोतो खराब? हाँ। ओहि बियाह करे से ठीक भए? हाँ हाँ ठीक भए जेतै। तब तऽ करबै लगतै ने रे? हाँ बाबू। अच्छा चल करा दै छै बाबू। तोरा बियाह होलो? बियाह नहि होलो रे, तोरा अइलै कहाँ से? अब पूछी लेलियै हम कनिटा की भए गेलै। की भेलै तऽ तो कहै छै तोरा बियाह भेलो रह? बियाह होलै तभिए तो दुनू भाई ला। हम बुद्धि केना सिखबै? यहाँ सब ने पूछे पूछे। अच्छा चल बुद्धि सिखेतै। बाबू बाबू गुड्डी फाड़ी देलकै, बुझलो ने? बुझलो गुड्डी फाड़ी देलकै। गोर फाड़ी देलकै? के रे? बहुत कमे सुनै छौ, कहै छौ गुड्डी फाड़ी देलकै। गुड्डी फाड़ी देलकै? हमे केओ गोर फाड़ी देलकै। अरे तू जे ऐसा सुनते रहतो। गेलो छ? हाँ। तऽ भौजी एक बात कहियो। बोलो ने। चुम्मा देबो? चुम्मा दिया या या हम दै छै चुम्मा। की बोलो कर यार? ए की भेलै? चुम्मा। की भेलै? रुको। चुम्मा। की भेलै? पुछिए ने की मांगे छै यहाँ। की मंगे रहा रे? की मंगे रहा? कुछ ने मंगले रहिए। तब वो नहीं मुँह गिरल को तोरा। कत्ते मार लगे। पुछिए की मांगे कुछ ने मंगले रहिए। की कर रहा है रे? पुछिए ने की मांगे रे करियो। की मंगे रहा रे? काली के लिए बड़ा कम छै। ये यही मारे छै लोग तोरा। आरू के लिए की भौजी चुम्मा दे क्या? बेटी चोदक हर चुम्मा मार। बाबू देखलो भयो की लग गेलै? की लग? रसगुल्ला लगले भौजी ले। रसगुल्ला? हाँ, ओकर का पन्नी में देखलो। हमरा देखते जियो पानी गिया लगले जियो से। पानी गिरल। हाँ, हमरा उ स्वाद आबि गेलै ने रसगुल्ले रे। रसगुल्ला? हाँ बाबू भैया जे गेलहुँ करका पन्नी लए के, ओहिमे रसगुल्ला भौजी लए जाइ छै रोज। ओहिमे रसगुल्ला रे? हाँ, तोरा नहि छौ विश्वास? ना। हम्मे चलो तोरा देखा छियौ। चल त। चलो। की नल जे पनी तुम? रसगुल्ला आनले छियै। कतना गो नल? 4 पीस छै। जा पहले 2 गो बाबू के दे आबो। जा बाबू के दे आइयो। No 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 no. हाँ बोल रे। की कहल चाहे छा? बेटी चोदक छौड़ा देखबै कते अच्छा हमरा पुतहु छै, उत्तम विचार के छै छिंदिक से, ओतना गो लूर तोरा होतो कहाँ से रे? वएह कहलकै कि बाबू 2 गो रसगुल्ला दे वो खाइ ले। आ तू आर छिंदिक से ओकरा बदनामी करै छै। हमरा दा बोल ना। तोर हौ दा बोललै कि एगो ओकरा हौ दे दी। बदनाम करै। बाबू हाँ हला रसगुल्ला। बाबू पत्ता मक्खी छौ, देखियो हटा दियो। No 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 no. मक्खी भागले रे। भागले बाबू खा गेलियो। कहलिए बाबू मक्खी वाला की कहते हम नहीं खेली। नीचे तो छौड़ा सब रोग खा गेलै धर छाज में। अच्छा खैले ठीक कर जो उसको खाइए ना तो करते कि तो अंत कहियो यही ली तोरा बियाह शादी तोरा नहीं।